मोरी बाली उमरिया रे जटबा झुमका बिन तरसौले रे। जा, फोन की आवाज लगलै? केकर फोन छै? ओ, भौजी के फोन। हेलो। हेलो दाय, की हाल समाचार है? ठीके है भौजी, गोर लागै छी। ठीके रहू, ठीके रहू। कोना कोना फोन केलियै यै? ये दाय, की कहै छी, बड्ड जोर हमरा मोन खराब है, उठे के हमरा हिम्मत नहीं करैया। बड्ड जोर मोन खराब यऽ? हाँ। अच्छा, तऽ दवाइ तवाइ लेलियै ने? दवाई तऽ लेलिए है दाय, ये खाना पीना किछु नहि बनेलहुँ हँ। खाना पीना नहि बनेलियै यऽ? नहि, की कहै छी, हमरा उठे के हिम्मत नहि करै है। अगर मोन ठीक रहैत रह तऽ हम अहाँके थोड़ी फोन करती रह, हम अपने काम धंधा सबटा कऽ लेती रह। अच्छा, तऽ यानी कि आबै लए कहै छियै? हाँ, कनि अइती रह, काम धंधा कऽ देती रह, खाना पीना बना देती रह। लेकिन भौजी, बात तऽ ठीक छै, लेकिन हमर घरवला अखन घरो पर नहि है, अखन तक खा कऽ कतऽ ने बाहर गेलखिन खेती तरफ। तऽ की भऽ गेलै? जब अहाँ नैहरामे एबै तऽ हम कहि देबै हुनका कि एतऽ आबि गेल छलखिन फोफी नैहरमे। अच्छा ठीक छै, अहाँ फोन राखू, हम बस आबै छी, खाना पीना बना के देब, अहाँ खायब, ठीक छै? हँ के तऽ आइ के तऽ हमर भौजीके मन खराब है। अगर एहनमे जे नहि हम जेबै तऽ की कहतै? कते स्वार्थी है। खुशी रहै है, दिन नीक रहै है तऽ अबै है क्या? ओनामे नहि आयल, मन खराब है तऽ खैर चलि जाइ छी के माय गेलै। लेकिन घरो वाला हमर नहि है। कोई बात नहीं, दुनू घर के सटा दै छियै आ जब अयतै ना, नहि रहबै घरे तऽ बुझि जेबे करतै। आँय, चाहे फोन कर लेतै एक बेर की रख, कोइला भौजाई के मोन खराब यऽ के जा जाइ छी सबेर सकाल जाके केना देखबै। बेचारी खाना पीना नहि बना कऽ खेने है के, भूखले होते, चेहरा मुरझा गेल। के दाय, के दाय, हमरा नहि हमे केकरो कुछ होय तऽ हमरा छाती फाटल लगै, छाती फाटल लगै। आय अल्लाह कर जा, आय अल्लाह कर जा, बाप रे बाप, लागत छै कि मरल जाइ छै तब आय अल्लाह दे जल्दी कर जा। के दैया, के दैया। बाप रे बाप, बजै छथिन। हमरा बेटी के बार बार बता रही है से नहीं छै त तो आबि के बेटी बुझै जाती हमरा हो जा है। की कहै आय छथिन? अल्लाह काम के डरे जान के बजलिए है, हमरा तबियत खराब है तब ना। कहियो कहलियै यहाँ हम ठीक रहै छी है? कहियो ना बाजल है। ठीक रहै छनि तऽ काम धंधा कऽ के देबे करै छियनि, खाना पीना बना के देबे करै छनि। ऊ ओ करै जा, ओ करै जा, बाप रे बाप, ना जा ओ ठंडा बाप लगैया रे बाप, ठंडा बाबूजी। लगतो आज के दौड़े में के ओ करै जा, हमरा दे दे रो। चलि गेलै बुढ़बा। हम तऽ काम धंधा के चलते अपन ननद के बजलिए, हमरा कोनो मन खराब है, हम तऽ ठीक छी। ओ बल्ले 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 बल्ले, मजा आबि गेलै, मजा आबि गेलै। हमर ननद अयतै आ काम धंधा करतै आ हम आराम से बीमारी के बहाने पड़ल रहबै। बज्जर खसबा के केकर मुँह देख कऽ एलहुँ हँ? टेम्पुओ नहि हमरा मिलल, गाड़ियो घोड़ा नहि, ओनाहिते पैदल जा रहल छी, लेकिन जाय पड़तै, कियाकि भौजाई हमर फोन केने छल हँ के दाइ ये के। भौजी, जब से भैली मस्टराइन नहि अहाँ लजाइ छियै ये, आ भोरे भोरे बैग लऽ कऽ कतऽ जाइ छियै ये? अहाँके बाप के बियाह में जाइ छी। हमर बाप के बियाह ओ तऽ 15 साल पहिले भऽ गेलै। ओहो, 15 साल पहिले भऽ गेलै? हँ। नैहर जा रहल छै अहाँ, कोई मतलब? नैहर। अहाँ टोके वाला के या? आँय? के टोके वाला? दियोर। दियोर मार बारन धक। आइए, दियोर। एगो बात बताउ अहाँ। की? जहिया जहिया हम यहाँ बैठे छियै तहिया तहिया अहाँ नैहरे जाइ छियै, नैहरे जाइ छियै। तऽ अहाँ की बात? तऽ अहाँके की प्रॉब्लम यऽ? और अहाँ आत्मे देखऽ पर रहै छियै कि हम कहिया नैहर जाइ छियै, कहिया नैहर से अबै छी से? अरे बहिन। अहाँके दोसर कोनो काम हा कि नहि हा? अरे हमरा कोनो काम काम हा रहै कि है। नहि किया अहाँके? किया नहि काम? यहाँ जहिया हम बैठे छी तहिया अहाँके देखै छी बैग उठेने। हम जायब नैहर। नैहर जाइ छी तऽ कहियो मायके जाइ छी। हाँ हाँ, जायब हम अपन नैहर, सभतरि जायब, अहाँके कोन मतलब यऽ? ओ तऽ शुक्र करू कि चुनालाल भैया के अहाँ घर वाली छी। हमर घर वाली रहती रह तऽ मुंह के फुला देती रह, मुंह के के सीधे। दैया, के दैया, जे बंग पोत तोर बाप के कर्जा खेने छिया, हमरा तू मारबे कथी है? आय? कथी है? बाप के तोरे? बोटी चले हा, तै दुआरे तऽ अखन तक बियाह दान नहि भेल, कोनो लड़की मुंह पर थूकै नहि हो। थूकै नहि है। यहाँ देखै छै 75 गो कॉल भरि दिन में आबे, मोबाइल लऽ के केना रहै छियै? खाली कॉल गल के कॉले नहि एतै, कोई बियाह तऽ नहि ने करतै। बियाह के बात आँय? करै छी, अभियो घटकैती आयल छलै। हाँ। छाँटि के चलि आ, गेल मुँह पर अथी। थूक के चलि गेलौ हँ। हम हाँ। छाँटि देलियै हन। तू ओ छाँटि किया लिअ। छाँटतै? बुझो सुअर सन के मुँह वाला कहीं के नहि तर। ए कुतिया कहाँ के, जाउ यहाँ से। भाग जाके मर बाढ़ धक। मारब अहाँ के झाड़ू लऽ के, जाउ यहाँ से। बारिश के मेंढक कहीं के नहीं तन, बेल ए, कोकियाए वाला। गली मोड़ा के कीड़ा सब, जाउ यहाँ से। बजर बज्जर खसौना खसौनी नहीं तर कहाँ हमरा से के? बिना बात के लड़े हमरा एकरा से बजर बात के- जाउ यहाँ खसौना। से। बज्जर खसो तोरा बाप के, टुनकी में जइया, हेजा में जइया। तोरी बही हमर घरवाली रहती रहा तऽ टांग के तोड़ देतियो रहा टांग के। देखे जा, देखे जा, दुनू घर लगा के नैरा विदा भऽ गेल मोगी, नैरा विदा भऽ गेल। जखन के हमरा मंगरुआ कहलक कि भैया हो भौजी के देखलिया नैरा जाय, तखन के हमरा पारा गरम भऽ गेल। हाँ, तरबा के लहर मगज पर चढ़ि गेल। मन तऽ हैया मौगी के जाके ओतै आ 10 फट्ठा दिए ओतै जाके। हाँ, अपन काम काज सब सबटा छोड़ि के देखै जा, देखै जा, पालक के साग ओना कऽ के आनि देने चलिया, से देखा काटल खोटल साग के ओनाहिते उघाड़े छोड़ि देने या। एहिमे गिरगिट्टी मुड़तै कि कोन कीड़ा पड़तै नहि पड़तै कोनो ओकरा गम नहि मौगी के। हाँ, कतऽ कोन काम पड़ल या नहि पड़ल या ओकर कोनो धैन फिकर नहि। आ नैहरामे की खेलकै बाप नहि खेलकै की है नहि है ओहिके बड़ चिंता, बड़ चिंता मौगी के। मन तऽ होइए अखन के अखन जाओ आ 10टा बात कहियै, 10टा बात साला के रुख अखन तक अखन तक जाइ छियै आ ससुर के सामने आ सरहोजिनी के सामने मौगी के 10टा बात नहीं कहलहुँ तो फिर हमरो नाम चुनालाल नहीं। गेदा गेदा, एक तो हमरा टेम्पू नहीं मिलल, ऊपर से बजर खसला के दिमाग खराब कर देला और लेट भ गेल। भौजी यार गेदा गेदा गोर लागै छी। खुश रहू गेदैया गेदैया, गे हमर बाबू गे, हमर सोना गे, कते नीक हमर ननद है गेदैया गेदैया। आबि गेलियै? हाँ। हाँ, कहलहुँ कि फटाफट पहिले काम धंधा कऽ लिअ। एने पहिले कहलहुँ कि खाना पीना बना लू और बर्तन बासन भी पड़ल है उ मज लिअ और कपड़ा लत्ता सबटा धोए के पड़े है। आ ई अंगना घर पहिले सबटा पहिले बाहर ली सोहर के बढ़िया से नीक जकाँ कऽ दियौ। आराम से भौजी, आराम से सबटा काम होते। हम आबि गेलियै ना, सबटा काम होते। सबसे पहिले कनी गरम पानि हमरा कऽ के दऽ दिअ। हमरा जेना बुझाय कंठ, कंठ जेना बुझाय कि अंदर से जेना आवाज अच्छा निकलै। ठीक है, ठीक कंठ है, जाम गरम भऽ पानि गेल। तऽ कऽ कऽ दऽ दै छी, गलगला करि लेब, तकर बाद अंगना घर से बाहर लै छी हम, खाना पीना सबटा बना लेबै। ठीक छै, हम हर एक बात बुझि गेलियै। जा अहाँ आराम करू। की होइ है ओना की भौजी? इहे की कहै छी, आवाजे नहि निकलै है। ओ होइ है की पूरा देह थरथराइए। वही एक रहती तऽ जम्बल अभी न रहती। खैर जब लिए करे ला तऽ कथी छै, काम धंधा कर ले छी। गेदैया गेदैया, हमर ननद कते बुड़बक है, जेना जेना बेचारी के पढ़ा देने तेना तेना सुनि के चलि गेलै। ई की बहारै छी दाइ, बाप रे बाप। बाबू तुरंत भैया बैस के खबाक छै, ई सब बहारै छै तू। गोर लागै छी। कतऽ गेल छल ह? गेल छल कनि बात दिस गेल छल घुमै फिरै ले। ओ झाड़ू लग तुरंत भैया बहाना रहै छै एगो। तोरा भैया बजा बजा के आ काम करबाबै छै तोरा से। नहीं खिसिया, नहीं खिसिया, कोई बात नहीं। भौजी के तकरा लागै छै मरल ले जाइ छै तकरा लागै छै। ओ भौजी के मन खराब है, अचानक हमरा फोन केलकै कि दाइ एना एना बात है, हम दौड़ल चलि एलियै। काम धंधा कर लेबै तऽ कथी भऽ गेलै? तऽ नमहार की सोचै छै तऽ ओतऽ तोरा ने काम धाम छौ ओतऽ? हैं की नहि छौ काम धाम से? कखन तो ने हमरा पुतोह के दर्जा दै छथिन, कखन तो ने तोहर दाखिए छौ तोरा की हे भगवान, हे दाता दिनकर, हमरा लऽ जा उठा के, हम नीक रहब ओतऽ भगवान के घर में, तोहर सब काम धंधा कऽ देबो। लेकिन हम काम डरे भैया तोरा बजा लै छौ, तेहन काम के कोरि छै से कहियो खुशी से नहि करै छै, तै टाइम टेबुल तेहन छै बहाना मारै छै। कोई बात नहीं बाबू, हम आयल छी तऽ सबटा काम अपने हम कर देबै, बुझला? नहीं नहीं, तू छोड़ दी, बैठ छोड़ दी सब। नहीं दाइ छी, हम खाना पीना बना कऽ भौजी के दै छी खाय लए, भूख ले बेचारी। आँय तऽ दूर के लए जाइ छी। इएह तऽ चाहैत रहै जे तोरा के बजा के बना बना के खियाबैत रही एकरा। एहन बाप नहि रे कुछो बाप। भेलै, कटि देली दू दिन तऽ नहि कुछो। दौ की नहि हेतै, तोरा तऽ बैस के खबाक चाही। हे भगवान, केहन अथी छै से नहि कही, बीमारी बहाने किछो बहाने हमरा बेटी के बजा लै छै, पर बैस के आराम से ओहो बहाने पर खायब। ओकरा में के नमहान ओकरा खोजैत देखू तते काम धाम अखन से खा चितनाइ कि नहि चितनाइ सब कते हेतै काम, माल जाल के से हेतै टेंशन। अतो आबि के बजा के एकरा अथी बेइज्जती करबै एते। बाप, एहन नहि हम देखलहुँ हन, बूढ़ भऽ गेल लागैया भाइ, जखन अथिए मे बनै छी जवानी के। हाँ, गेदैया गेदैया, ई बुढ़ौरा जखनी जखनी अयतो तखनी तखनी ई हमरा उल्टा सीधा बैस के जैतो। आँय एहन कहीं ससुर के कैदा भेलै है? आँय कोनो हमरा तबियत खराब है जे हम झूठो के बुढ़बा के सामने में नाटक करे पड़े है, ओहो काम धंधा के चलते। हाँ हमरा खाना पीना बनावे ला बड़ा हमरा टेंशन होइत रहे। हमरा खाना पीना के अलावा आरो कोनो काम काज करे में हमरा ठीक लागत रहे, लेकिन खाना बनावे के काम हमरा सबसे बुरा, सबसे बुरा। हमरा नहीं निक लागैया खाना बनावे। हाँ कोई बात नहीं, बोले है तो बोलो, हमरा नहीं कोनो टेंशन है। हमर ननद अपन अइले है काम धंधा कऽ के देत। भौजी ई लिया खाना खा लिया। गे दैया गे दैया, धरखड़ में तरकारी भात बना देलियै, देखै छियै? तुरंते बना लेलियै। अरे। गे दाय गे दाय गे, हमर कते नीक ननद बाउ गए। खाना बनबै में कहूँ टाइम लगतै? नहीं तो केस नहीं टूटे हमर बाबू सोना के। गोइमिया गए कते सुंदर गाल लगे, टमाटर नहीं तो गोल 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 गोल। बस एनी ओनी केले तुरंत खाना बनि गेलै। खा लै छी। हाँ, कोनो टाइम लगे खाना पीना बनबै में? माया के खेल अहाँके तऽ बड्ड फुर्ती यऽ। हमरे भगवान देह में कोन काई लगा देला कि कहियो ने हमरा देह में अच्छा सामान। खाउ न भौजी। आ कहली की बाबू गहूम पटेलकै? की जाने गेलियै, बुढ़बा के देखै छियै बोली कखन तो नहि अच्छा से बजत हमरा से, एनी टाइम खाली उल्टा सीधा बजत, आ बरदुआ के सिवा कहियो आशीर्वाद नहि देत हमरा बुढ़बा। खाद उद देलकै कि नहि गहूम में? देले होतै। देतै तब ने नीक जिका होतै, नहि तऽ ओ खाद मारल अथी गहूम मारल जेतै। सब कुछ करै ओनते बुढ़बा। से हा तऽ हमरा बड चिंता लागल रहै। केना नीक बनलै खाना? कते सुंदर खाना, टेस्टी। आँय? बाप रे बा, ऐसन खाना तऽ हमहूँ नहि कहियो बना। अरे तोरी के दोसर के बल्ला के न हफसे छै, नीक लागै छै, कहै छै हमरा बड नीक लागै छै। बाप रे, जाय ने ताके पर न मामा खाइ के बड़ मोन लागै छै। बाबू बनबै में कोई छै। गदैया गदैया, मन बाप रे खराब है बाप। तब ने दूसरा के हौसला करै छी। आँय? अपना मन ठीक रहैया तऽ हम अपने सब काम धंधा करै छी। नहि खाब दाइ, लऽ जा, नहि खाब। नहि, एकरा हाइल लागि जाइ छै एकरा हाइल। बाबू कम से कम भौजी के खाइ तऽ दह। दब ना की दबियो? तू जा तऽ तू। और तू मन बढ़ाबै छियै। तू जा बाहरे, बाहरे जा तू। देखै छै बोली केहन केहन बाप रे बाप, एहने हम देखै के बोली तू जा। निकाले। झूठो खाली बोलै छै, जा जा जा। तऽ बजबो ना, तू हट और अथी करै छी। बात सुनब हम न मानवा से आय कि नहि सुनब हम? नहि कुछो कहते। नहि कुछो कहते, तू हे बुझै छी। कोन रह तू करम बात। फल हमरा ई बुढ़बा देल। बाबू हे, ससुर बाप चाखिर होए के ओहने कहि देलकै दूगो बात की होतै कोन ता हमर भौजी खेते, हमर भौजी बड़ बुधियार खेते। हाँ, खा लै छी, ओना भूख लागल है, पेट जरि रहल है। लेकिन भौजी को बात पता यऽ? कथी? अहाँ जे फोन केलियै तऽ धरफड़ धरफड़ में हम चलि एलियै, अहाँके पाहुन घर पे छेबो नहि छलखिन हँ। हमरा तऽ की इहो होतै? हमरा तऽ इहो बात ला डर होइ हँ नहि कि पता नहि अगर खिस खिसियाले तमसियाले कहूँ चलि एलै तऽ हमरा तऽ बड्ड गहर देतै, कुछो बड्ड नहि मारि कहब। मारतै। हम ओकरा कहबै ने हाँ कि हमरा मन खराब छलै हँ तऽ दाइ एतऽ पर काम काज करै ला। तब ठीक छै। हाँ तब ठीक छै। अहाँ कोनो बात के चिंता नहि करू, हम अच्छा। सबटा समझा देबै हुनका। हाँ गदाया गदा, हमारे भौजी कते नीक है के कते नीक विचार है। भौजी अहीं के ने छी कि दोसर के छी? हाँ से तऽ सही है, हमरे भौजी है। हाँ हाँ हाँ, खूब खिया ना भौजी के कह कह के खूब खिया। मैं तोरा भौजाई के घुनाठी दले नौते में के तो ओकरा कह कह के खिया छी। आगे सब हमरा बरदुआ दैया, ई पावर दाना के खातिर हमरा किया गुनाटी दऽ। बात एक नंबर के यहाँ काम कोइ छी। आँय, हमर बहू के यहाँ फोन कऽ के बजा लै छी आ तक काम काज कराबै छी। आई मगिया भैया हे आई देख देख जाओ। आइ गे, भैया केहन काम करै छै हमरा केना करबै? तोरा मार देखी तऽ देखी आई तऽ छोड़बौ मैं के मार जा तोरा गेलिए कि पागल हम नहि गेलियै, हम ओनाहिते सनकल रहै छी, हमेशा सनकल रहै छी हमेशा। अहाँ बात बुझू ना, हमरा मन खराब छलक हँ। हमरा बहुत जोर बुखार। हे बाप के हुआ मन खराब, खाइत कला में मन खराब नहीं या आ काम करैत काल में मन खराब या। कत्ती के हल्ला छै, कत्ती के हल्ला छै। हे अहाँ तऽ बदलू हम को दे छोड़ छोड़ दू लली के लली के छोड़ तू। सबटा यहाँ के करना कते हम करै छी भरत आगे कर बदलिया है। अहाँ जे बेटी के बेरी बेरी बजा लै छियै, या तऽ अहाँके बेटी के ओ तऽ काम नहि है। हम कहाँ के जे नहि काम, हम नहि बजबै छियै यौ। के बजबै? हैया देखै नहि छियै केहन छै अथी कोहरे। ओ तऽ एहिके मतलब सरोजनी जी बजबै ने? हम नहि बुझै छियै काम धाम हेतै यहाँ तऽ हम नहि बुझै छियै। कए बेर हम ई बिगड़लियै पुचकी। बाबू तऽ मने करे है। बुढ़ौरा तारो घर में आग लगावे पर लागल रहै है। ओइ सब मौगी के मौगी के मन होया करता अब कोटि कोटि कर केना तो बात पहला कुत्ती के निकाल दू। केना न बाजे बाजिए के हिम्मत बनाओ। केना न बाजिए? ओ तऽ से खेलकै कि नहि खेलकै ओहिके कोनो चिंता नहि। आँय, आइ नहिरा में आबि के भौजाई खेलकै कि नहि खेलकै, बाप खेलकै कि नहि खेलकै, ओहिके बड़ चिंता। आइयो नहिरा में लोग ई के कथी मन है? खराब तऽ नहि आबै आइ है, चुप। ननद करे घरे ला। अहाँ चुपू। हम तऽ चुप ले। घड़ी घड़ी की है ये? घड़ी घड़ी घुनाठिए पकड़ ले अहाँ सबके हैं? बेमारिया धऽ लैया घड़ी घड़ी। केहन केहन बात बजै हम तरिया पटक देबै देह पर। देख ली, देख ली, बेकार ले हमर पारा गरम है तो ओहिसँ पहिले कही भौजाई के हटि के रहतौ, नहीं तो सोझे सीन में पट सोझे हम फाड़ि देबो। आइ सबके आगि लगा देबो, हम सौंसे आगि लगा देबो। हैं? दाइ जो चलि जो, चलि जो, की हेतै? लेकिन घर के काम के करतै? भौजी, खाना पीना तो बनाई देले, सब काम तो कर देली, आब की करू? भाई, कथी लऽ दियौ, कथी लऽ दियै? अहाँ सबके एको रत्ती विचार नहीं है। अब की करबै? बेटी के बियाह कथी लए केलियै यहाँ? हैं? आबै के मोन भऽ गेलै, घूमै फिरै लए आबि गेलै अपन। है, दुइये दिन पर, दुइये दिन पर घूमै के मन भऽ जाइ है। ओ तऽ खेती हमर पटल कि नहि पटल, गवाइ माल जाल खेलकै कि नहि खेलकै से बुझलियै, घर के हमरा काम बुझै भेलै छै, कि नहि बुझै भेलै, छै। ओहि के एको रत्ती टेंशन नहि। है टेंशन न, आब ओतऽ के काम भऽ गेलै, चलै छी भौजी, काल चलै छी। भिनसर में खाना के बनैता? आब बना लेब, काल्हि तक मन ठीक भऽ जायत। सीधे काटि देबो तोरा हम। भाषण करमे बड़ मोन मान छौ, सीधे पाती पाती दे देबो। घर चलै छी, चलू न। चल तू, आइ घरे पर लऽ जाके तोरा ए, दे, दे, मारबै ले दाइ के। चल चल चल। चल तू, के बुझै छी? तोड़ दियौ गट्टा के। अहें सब कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू, आँय, घड़ी घड़ी नहिरा जइए तऽ एहिसँ कथी लए जेतै? आँय, अपन काम काज छोड़ि दै है कन आ घड़ी घड़ी चलि आबै है कन, नहिरा आबि कऽ काम काज करैत रहै भौजाइके बापके। आँय, ई करैके चाही? आइयो घड़ी घड़ी अयला से मान प्रतिष्ठा सबटा घटि जाइ है कन। आँय, घटि जाइ कि नहि? आ से नहि एको रत्ती समझै कन, आ तैयो चलि आबै है। अब अहें सब कहियौ, एना करतै तऽ केना दिन दुनिया करतै? ओनाहितो बेटीके नैहरा 4 दिनके होइ है आ ससुरा जे होइ है जिंदगी भरिके लिए होइ है। आँय, से सासुरमे रहतै से नहि हेतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, घड़ी घड़ी अहूँ सब नैहरा नहि भागल भागिके जायब, बुझलहुँ कि नहि? अरे नैहरा जे घड़ी घड़ी जे जेबै तऽ मान सम्मान नहि मिलत। अगर बेसी दिन पर जेबै तऽ खूब मान सम्मान मिलत। आ देखलियै केहन भौजाइ है केना कर? आँय, अपने गुबदी मारिके काम काजके डरसँ पड़ल रहै है आ ननदिके बजा लै है कन, काम काज कराबै है। एहन होइके चाही? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, घड़ी घड़ी नैहरा नहि जायब।